केना करै छी से कते दिन तोरा सिखाइ छियौ सिखै नहि छी आँय कहबह तब ने कते किया कोइ तोड़ै पर कर लए। सकैया नीक से चला ना नीके से चलबै छियै आब सिखा देबह तब ने नीक से सिखबै एते दिन 6 महीना भए गेलै तोरा संगे वएह तऽ सिखबै छियै है ने तब तऽ कहै छियौ नीक से सीख कोइ पानी नहि कर आबै छै एहिना बैठ कऽ सुति सुति रहै छी तोहें सुतबै हवा केहन बहै छै ओंगही लागि जाइ छै ओंघी गाड़ी लागतौ तऽ गरम सिखल होइ छै। सकबी आँय कनि उठा उठा के नीक से समझा के सिखा ने दे ले ठीक छै अपने से हाँक बोली ना हाँ। ठीक से हाँकिए बोली ना अच्छा ठीक से सीख अपने जब कोई पानी करते तब बुझियो तू अच्छा चला। ठीक छै, नीक से चलबै छी। ले चल जल्दी जल्दी चल माइक देखै छियै हाथ लऽ कऽ कितना लऽ कऽ आब के चपै छै हे देखै छियै गाड़ी छै हे हमर दुआरि पर बड़ माटि छै कना चापि देबै गाड़ी लऽ के फक ई रोड मे चलै वाला छियै ओकरा दुआरि पर केना के घुसेबै गाम घर पर हम नहि घुसेबै जा सा बजै छियै ए कनिए कांचन के पैसा देबो हे हो लऽ कऽ हे पैसा देबह आ मंगनी के हम के करै छै सोध लऽ के पैसा नहि मारै देबै छियै, छै नहि सोध होइ छै, हम नहि जाइ छियै गाम नहि, घर घर पर में नहीं जाइ छै ई गाड़ी तऽ रोड पर चलै छै रोड पर चापै छियै हम हाँ, सब यही का कहिए हम गाड़ी अंगना घर में नहीं जाइ छै गली कुची में सब तर जाइ छै अंगना गली घर में कुची में नहीं नहीं जाइ छै अपने रोड पर चलै छै ई। गाड़ी गाड़ी के भाग धमकी देखबै छियै कथी गाड़ी के अरे धमकी तेरी देखै बहुत छै नमहर दुआर छै हमर कि नहि ए, बगलो आदमी तू कहिल बोलै छ बुझै छ पहिले झगड़ा नहि करब नु आकर से कने काम लैके छै आ सुनू ना हे हमर घर वाला के गाड़ी सिखा दियन तऽ अहाँ के काम नहि लगतै अहाँ के नहि कहब हमर घर वाला अपने चापि लेतै बुद्धि यऽ पहिले बजल हेबे नहि करैया ओकरा कहै छै गाड़ी अपना सीख बड़ लेल बुद्धि छौ आँय? हमर घर वाला कहै छै बुद्धि नहि छै तऽ बुद्धि बुद्धि नहि रह- तऽ ओनाहिये छै बुद्धि बिना रहतै तऽ बुद्धिये कहतियै के। दुआरि पर हमरा माटि चापि दिअ दुआरि पर ढुकतै ई टीकासन में बैठल छै एकदम से कथी लगै छै हम आसमान में उड़ै अरे छियै तरीका- एकदम नीचा भऽ के बात करू देखै छियै पहिले कते करोड़ के गाड़ी छियै नहि सिखा देबै आँय? ए आँय? के बोलै छौ तू बजबै ने देखियौ तऽ दुआरि पर ढुकै वाला छियै हो ए आना सुनू हमर रोड में घर चलबै छियै गाड़ी सिखा देबै बुआ नहीं नहीं सिखा देब गाड़ी नहि, नहि, गाड़ी- बगलो आदमी। ए गाड़ी के धाक धमकी देखबै छी तखन से बड़े ए, गाड़ी किनै छियै 6 लाख में तऽ नहीं याद करबै 6 लाख में हाँ? कतेक बोल हम तोरा 6 लाख में 10 लाख टका देबो ले गाड़ी दे हमरा दे। नहीं जायब गाड़ी बहुत कटिया छै यौ यदि बेचैये खातिर याद करना छै गाड़ी तऽ गाड़ी में माटि माटि चापे वाला माटि चापे वाला राखना छै माटि नहि चापे वाला कथी करबै तऽ अंगना घर में नहीं ने चापबै चापऽ पड़त अहाँके गाड़ी की चापऽ पड़त सब कर के नहि जायब हम चापै लए कथी नहि देबो केहन देबै बकलोल घर वाला संगे चलि आयल टा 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 करै छै टा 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 करै छै ए तू चुप हो कथी बोलै छौ तोरे के बोलै छौ ए कथी बोलै छौ तू हो हाँ? ए बोलतै नहि ओकरा मुँह नहि देने छै भगवान नहि। कतेक आदमी बोललकै यौ आँय देखियौ तऽ टा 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 करै ई छै तऽ हमरा सरसराबऽ लगले हो क्या टका दाम छ करो किनबे कर आँय? ए, किन लेबै कीन लेबह पैसा छौ पहिला ए सिखा दिअ ने कने नहि कते सिखायब। कटिया छियै नहि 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 सिखेबा हम डोर के ए गाड़ी रखने छै कथी ले वकनर पकनर के गाड़ी दऽ देबै गाड़ी गाड़ी खराब के। करबै गाड़ी कथी ले बेचबै तऽ माटि चापे वाला राखने छै किनो माटि जे बेचैये चापे वाला खातिर। देखिए ने गाड़ी के कोनो काम के नहि धो धो के चाटबै हम रोड में काम करे वाला छी कि अंगना घर में रोड काम में करे काम वाला सकतर यहाँ के गाड़ी छी तऽ सकतर करऽ पड़त गली कुची में कतऽ सकतर से करऽ रोड पड़त यहाँ गाड़ी लए कऽ नहि आयल छै रोड चापै छै हाँ, हाँ, रोड ओना चापै गाड़ी में छियै। काम देखो चलै तऽ छै बुआ एक एगो माटि चापि देले आ नहि तऽ माटि नहि चापि देले कहलियै हमर घर वाला के सिखाइए दही गाड़ी देखऽ कहै छै सिखा देलक ढले कतऽ माटि चपेबै अहाँ ओ बा दुआरि पर जमिए ने छियै ए, दुआरि पर जे घेरी करने छी ओकरे हाँ। चपेबै हाँ। ई अंगना दुआरि में नहि चलत ना नहि चलतै तऽ गाड़ी हम किया खरीदो नहि छै दोसर गाड़ी खरीदेबै रोड में चले वाला छै रोड के काम करै छै नहि देखै छियै आँखि नहि अहाँ आरके ए यहीं के आँखि हाँ? नहि यऽ एहन टटायल मौगी हम भैया कहियो नहि के सिखा देखने देतियै रहियै गाड़ी तऽ सिखा ककरे कहै छै सिखा देले कहै नहि कि सिखा दिअ हमरे ई ई थोड़बी सिखात अहाँके तऽ के सिखात? अहाँ तऽ नहि नहि भए ओहि गेलियै अकनर बकनारि। बकनर के केना सिखेबै हो? ई बकनारि भए गेल यऽ ई सीख सकत ई ए यहूँ तेहने बात अहाँ हम पहिले गेले गाड़ी ट्रेनिंग से सेंटर लए जैतियै तऽ डायरेक्टे रोड पर लए के बिगड़ हुआ कहीं का बिगाड़ ले आबै छै काम के अपन काम करू चले हाथ से फेर देखी ए भैया हम कहै छियौ नहि सिखाया ई बकनारि नहि सिखाबै तऽ के कतौ लए जाके धड़का देतौ हाँ, नहि सिखाबै। तऽ आइ नहि सिखाबै नहि नहीं नहि सिखाब, नहि जाइ छियै सिखा हम सब बहुत ढीलो भए गेलै हमरा सब जा दियौ गाड़ी के धाक धमकी देखबै छी रुक तोरा से नीक गाड़ी खरीदबै तब तोरा देखा हाँ, दै नीके छियै गाड़ी नहि आइ खरीद लाब अहाँ कैसे नीक किन लेबै हाँ, एकरे दाम कह तू एकरे किन लेबै मौगी एहन सुन्दर छ देखै मे लगै छै घर वाला केहन देखो ए, से ए, गाड़ी ए, किनै लए जाइ लेकिन छै गाड़ी एकर हमर आँख गाड़ी मे किनै छै बगर खसल हैं? छै पूरे ए बंद कला मुंह कान किने तू मुँह कान बंद कऽ दिल करबै आँखि देने छै देखै लए देखबै ने हाँ, तखन जा, केना पूछ हमर जा तऽ। कुकुर हियाबै छ ये नहि नहि ए। नीक लोक छै ई सफा गड़बड़ लोग छै तऽ ड्राइवर कतऽ नीक होइ छै हैं? आ ड्राइवर लाबै छै तोर के सैट पर ड्राइवर काम छै। ड्राइवर तऽ तब ओना हटो हटो ना चक्का तोर में ए, चलू चिपेबै ए, चलू चलू आगू हटो हटो ना दै छै ये, की करबै किनिए लिए नहीं जी होइत ह? तऽ ई बदर खसुआ सब बेचबो नहि करै छै। नहि बेचबै। नहि बेचै छियै हम गाड़ी। आब केना ए खेबै? तोरो बदर खसो, तोर गाड़िए में बदर खसो। हाँ। चलिए। जाओ जाओ जाओ। देखिए ना, कोई ना तोरा से या माटि सब हेतौ। चपाते जाइ छी, अखनी माटिये चापल जाइ छी हमसब। गाड़ी पंचर भए जेतौ तोहर। नहि हेतै तोहर गाड़ी पंचर। पंचर भए जेतौ। साला अपना बैंक नहि मरै छै, जो जो। तोहर गाड़ी पंचर भए चलू जेतौ। ने, टेटिया सब बदर खसुआ सब छी। जेहने मोगी छै तेहने मुनसा छै। ले चल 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 चल।